My के my ये गांव में बहरियो सुन नहीं है एको गो से को चूड़ी लाठी पहनते के हम चूड़ी ले गांव में से जानवर दोसर गांव में जते तकर काफी कहबो करते ये चूड़ी लाठी लेबे ये कहां के को देखै छी चूड़ी लेबे ये अलता फिता चूड़ी झुमका सब है कथी बेचै छ देखाई नहीं है सुनाई नहीं है चूड़ी चूड़ी हला करती से तोरी में बहिन छियै नै बुझै छ आ चल न कनी हमरा घरे करे के घर वाली पहनतै ऐ केना बजै छ तू हमरा घर वाली खत्म भऽ गेल हमर पुतोह के पिन्हेबै चल न पुतोह के के दैया पुतोह के लागे केना चूड़ी केना लागे कि कोनो साट घाटे पुतोह जोरे ऐ केना बजै छ ई आइ रे तोरी के नहीं नहीं ससुर भा के पुतोह के लागे चूड़ी की न जाय है नै जे हाथ मटै दुआरे कहै छ नै जे कनिया के पिन्हा देबै पुतोहुआ के कनी घर चल तो भारी लगी जल्दी चल चल एनी है ना यहाँ घर है हां चल आ चूड़ी लेबै या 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 भारी है भारी सामान में 20-30 हजार का तो भारी नहीं रहता है खोलो ना सा काकी ले चूड़ी है अरे डोरी में पहले हमर पुतोह के पिन्हाबै एते हल्ला करे तू पुना बाबू कला बदी छियाते गई के सब के रंग नहीं लेबै त या पुतोह के बोला के जो चूड़ी कला चूड़ी चूड़ी कते चूड़ी लेबै देखै आ एक एक लाठी सब रखने छी हे आ जल्दी पिन्हा जल्दी के है ने छह बाल बच्चा नहीं है बाल बच्चा तो का देखै छ यहाँ फुर्ती दब दब ढोआ आइ रे तोरी में तू जे पिन्हा न तकर बाद ने बात हेतै आइ रे तोरी के तो बोधी बुढ़वा कोना ना कने कोन लेबह कोन डिजाइन मन पड़ल आइ काकी आइ एगो बात पूछू कथी कह ना अहाँ अकेले चूड़ी बेचै छी त अहाँ के बेटा साइ कथी करिया है कनिया कथी करिया मर्दबा है विदेश में है बदल खसुआ आ बेटो है पुतोहुओ है नहीं था हा बियाह भरे त बेटा सन बदल जाय है तुम बहुआ ध कर रहे है नहीं दे खाइ ला अपने कमा के खाइ छी रोजी रोटी हे हमर दुख है चूड़ी ले दीदी ए या या एक नंबर चूड़ी सब रखने छी हम दो ना हमरा हाथ के चूड़ी चूड़ी या है आइ रे तोरी में जल्दी पिन्हा दह न कैला या ना करे छ तू सब जल्दी पिन्हा दह पिन्हा दे छियै लेकिन एगो बात करी आई 100 रुपए दर्जन है चूड़ी 100 रुपए वाला है आइ रे तोरी में पिन्हा न दह या ना दर्जन कैला कष्ट हल्ला करे छ तू सब आ हमरा चूड़ी के पेन्हे अखिन ता आ जतबे पैसा रहतै ततबे न पिन्हा देबै तोरा के कथी कहै छ एखनो दर्जन कम से कम पेन्हा कनिया है तब ने बुझैते हां हाथ में पेन्हने है कनिया बुढ़िया कहूं छगो के पेन्हलक या आइ रे तोरी में बेसी नहि पिन्है छै दह न कनी मनी का जतबे पैसा रहतै ततबे चुप ना बेच दे हमरा या त कनिया तोरा के कटाले पिन्ह है कनिया जब बुझबे कर छना घर में कोई कमाई वाला 10-5 रुपया बेसी दे देबा त कथी भ जत कहत नहीं कथी गाछी हमरा लगे पैसा फरै है विदेश में कमाई त साई बुढ़ा कला ना करी है साई विदेश में नहीं है घर है ए छगो भ गेल और ले भ फुटल त नहीं है हे नहीं फुटल बड़ा 2 4 6 1 7 गो भ गेल एगो बेसी न देले तोरा हम ए बुढ़ा कत चल गेल पैसा नहीं देतै लाबा न मुंह हाथ पेन्हा दे छियै आ हाथ में हम नहीं पहनबे गोदे बड़ छक्का पंजा वाली छ है बियाह भेल करे के एगो हाथ में चूड़ी पहनला के खतम के दुनू हाथ में की नहीं है आ हाथ में घड़ी नहीं है तो ओना नहीं होय है पेन्ह पड़ला कने पहन छै गे my है हम नहीं पहनबे ला आइए ये तोरी का नै भेल कनिया ए काकी चलो ना हमर मन चूड़ी पहनते तो चूड़ी पहनता हां काट काट के कहबे काटी मम्मी के से रुकला की के आबे काटी के जा कनी जल्दी आ जाओ होत होत हाथ में चूड़ी जा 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 चोरा ना करे चोर जहन बुढ़बा कुछ चोर हो तो नहीं है नहीं करे छियै आ भगला कनिया पिन्हाल हां ढवाला पर ना आइ रे तोरी में आ काय गो रुपया भगल 50 रुपया 100 रुपया दर्जन कहले नहीं सुनलक ये तक ता 100 रुपया दर्जन देबे रुपया भगल भैया ढवा आ दै छियै रुक ना 100 रुपया दर्जन देबे करबै तो कथी है फ्री के माल है बड़ा लुटा दिया रास्ते के सस्ते में तोरा न कटी हेते हम दै छियै न पैसा तोरा के हमरा के फ्री के पैसा भी है लेकिन हमर चूड़ी के गह नहीं मिले है आरो चूड़ी सब देना छलै है एतबे चूड़ी छै नहीं है ई त अत की है एला के चूड़ी सुन की भेलै हम जा पेन्हैले त ई जायर नहीं रहलबा कने ला पैसा लाबा बाबू दिउ त पैसा रुक त हम घर से पैसा ल के आबै छी तले हम देखी हे बुढ़ाई चूड़ी लगता भागे छ आइ रे तोरी में हे त चूड़ी से तोरे गे my गे गे चोर बा चोर नहीं आ सही से तो चोरी करै छले हमर चोरी के है लाज के बीच नहीं है कोरा गटर में आ तब गरीब आदमी के सामान चोरबै से नहीं चोरे लिया नहीं चोरे लिया और संपत्ति में कने बात बुझला कि नहीं नच मसला के घरे भागे छलगा जाइ छलियै पैसा लाबै ले। हां, चोरी लगे पैसा लाबै लगी। आ पैसा लगाइ आबै छै, ओ ने दराज में रखने छै ने घर में पैसा। आलू का करे चूड़ी आ नहि रखने छियै घर में। घर गया गए, ई सब कथी के मां गए? ई त हमरा बिल्डा करत त हवा हवा हम त लूट गेली। हम लोग सब कोन छाव दौड़ल। हां, सब लूट पुट लेलक हमर है कथे। हे हे, कथी भेला काकी? ये बौआ, ये बौआ, ये कथी कहू, ये हमर चूड़ी लटे सब चोर बैठे, चोर चोरनी आ हाँ सब। मौगी चूड़ी चोरा ली। क्या है ये? क्या मौगी है? पूछियो ना, चोर बैठे कि नहीं? चूड़ी चोरा ली गए? नहीं बाबू, कौन भी तो चोरी देखले। हाँ, देखले। बाबू। तोरी में नहि तू यहाँ कहलियै। संस्कार दै छ। आ नहि कहलियै, कनिये छलै मन लागि गेलै हमरा, लै ले तऽ लऽ लेने छलियै। कथी मन ले ले? कथी मन ले ले? मन ले तो चोरा के धन संपत्ति के। आइ मौगी, तोरा हम कमा के नहीं दै छलियौ? घर में चूड़ी गोली चोरा हो गेल। हां, हमर चोर बैठे। आइ रे तोरी में छोड़ि दे बुआरे, कैला हल्ला करे तोरा। बुढ़वा, ए, छोड़ दे, ई कथी चोरी करे वाला आदत है? कनिया आबै ना भेलै, माफ कऽ डाला। ओ बुढ़वा, तोरा दिमाग नहीं है? तोहर चाहिले है सब दिन के एहन। आ की करबै बुआरे? हाँ, नहीं है गरीब, तू हाँ, चूड़ी चोराइ छ। बुढ़वा, अखन जब चारू लोग के बोला के आनबै, पुलिस के आनबै तऽ काकी कान काकी होतै। कते पैसा भेल? हम दऽ दै छी, कहू। 50 रुपया भेलै बौआ हमर चोरी के। आ दै। हम दऽ दै छी, चलू अहाँ चलू। हे बुढ़वा, जाउ तऽ घर। ला बोला ढोला, हम जाय घरे पर, ले ठुकरा हमरा।